खबरीलाल नहीं है। खबरीलाल से बात करो, 20 गाँव में क्या कहा। खबरीलाल नाम छै तोहर? हाँ। गैची केना भेटतै? कै रुपए किलो? कहाँ मिलेगा? 10 लाख एक किलो। गैची 10 लाख के किलो? हाँ। देखियौ, देखियौ जनसंख्या, वाह, कते कौआ छै यौ। छत्ता हैया राखल छलै, छत्ता पर कुकुर आरामसँ सुति रहल है। कोई न साथी, कोई न सहारा, बस छाता ही है तुम्हारा। देखियौ, मोबाइल के देख कऽ खो जाइ छै। देखियौ, कोई हमरा कैमरेमैन नहि छथि बढ़िआँ। साँपक खौफ देखियौ, हैया बिछान पर ठाढ़ छथि काका, निकालि लै छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर हम मिथिलांचल व्लॉग्स 2 सेहो पेज बना देलहुँ हेँ, तऽ ओकरा साथ जाकऽ सेहो फॉलो करियौ, कियाकि एहिपर वीडियोके रीच नहि जा रहल छै। पता नहि की भऽ गेलै, समझमे नहि आबि रहल अइ, हमर समझसँ परे अइ। तऽ चलू, आइ अहाँ सबके एकटा नया व्लॉग देखाबै छी। पानि भऽ रहल छै मूसलाधार आ फोन केला है बगलमे से रोशन भाईजी जे घरमे घुसि गेलनि हेँ ढोरिया साँप, ढोर, बुझलियै? चलू, अहाँ सबके साँप देखबै छी। ताबत काल अहाँ सब कमेंटमे मिथिलांचल व्लॉग्सके मेंशन कऽ दियौ आ कनि वीडियोके शेयर कऽ दियौ। छत्ता हैया राखल छलै, छत्ता पर कुकुर आरामसँ सुति रहल है। छत्ता घीच लै छियै। अरे हँ, हमर छत्ता देखै छियै, रंगीला छै। आ देखियौ, खुजबे नहीं करता है। हँ, बुझल नहि रहए पानि हेतै एखन, लेकिन होबऽ लगलै। की कऽ सकै छी? आब एहि बरसातमे साँपके पकड़ऽ जाउ। देखियौ, बेजाय पानि नहि भेलैए ने। हँ, सुतल छलहुँ हेँ, बुझि नहि पेलियै, लेकिन पानि बेजाय नहि भेलैए। आर पूरी कथी छै ओतऽ? नाला लग माछ कुदै छै। पानि देखियौ एकदम। अखन बजै छै 3:30, 4, लेकिन अहाँके बुझाइ छै जे साँझ भऽ गेलै, तते पानि होइ छै। हँ, हौवे माछ कुदै छै। ओहो, ओहो देखबै छी अहाँ सबके। ढोरिया साँप जे होइ छै, ओकरा एकटा चीज बड़ी रहै छै, बिख तिख होइ नहि छै, लेकिन काटैमे बड्ड तेज, वोल्टेज हाई रहै छै ओकर। चलू, आब पहुँच रहल छी ओतहि, देखबै छी साँपके की पोजिशन छै। सामने जे अहाँके घर देखा रहल अइ, सबसँ पहिल घर, ओहिमे छै ढोरिया। ढोर घुसि गेल छै ओहिमे, ढोरिया साँप। देखै छियै मौसम केहन लगै छै बरसातके मौसममे, तन्हाइके आलममे। हैया ई नादि, कते मनुख अइयोसँ एक नादि खा सकै छथि। कोइ छथि अहाँ सबके सम्पर्कमे एहन खेनहार तऽ नाम मेंशन करू कमेंटमे। आ आ फेर कहि दै छी, कनि मेंशन करियौ नीकसँ। पता नहि की भऽ गेलैए, समझमे नहि अबैए। बुझाइए हमरासँ जे जड़ैवला आदमी सब जकरा धधरा फेकने छै, ओ सब रिपोर्ट मारि रहल अइ कि की कऽ रहल अइ। देख कऽ लगै छै कि जेना जंगले रहए ने। देखै छियै, हैया एहि घरमे अइ साँप ढोरिया। पानि बहि रहल छै करकरा कऽ। एहि पर पानि पर बुझने हेतै पूरा पोखरिए छै, घुसि गेल हेतै। कक्का परेशान छै। कतऽ छलै? नीचामे छलै तऽ बहुत हैया एहिठाम आ मूड़ी निकालने छलै ओहि गेट दऽ कऽ। हौवे, हौवे, हौवे। हँ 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 डॉक्टर से दियौ। देखलियै? हे, ढोरिये साँप छै। हँ, ढोरिया दोस्त। हमरा घुसलैया अही दऽ कऽ, हम छलियै दलान पर। हौवे अइ। एक छै बहुत जुआयल। जुआयल आ केचुआयल की हेतै? देखियौ, स्टिक नहि छै तऽ लग्गीके जोगाड़ भेलै। लग्गीसँ निकलतै। कपड़ा देने छलियै ओहि कातसँ, तऽ ओहि बाटे नहि एलैया, ओ एलैया इधर। हैया, हैया, हैया निकलै। हैया देखियौ। हटो रोशन, बाहर बाहर गेली। हैया। जवाब पर चल। हँ हँ कोनो बात नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि। ओ की करतै? देखियौ। हँ, ढोरिये है। हाँ, हैया। निकालै छी, निकालै छी। आब बताउ, छटपट नहि नहि घुसते कुदै। ई बड अथी होइ छै, बिख नहि होइ छै, लेकिन तमसाह बड होइ छै। ई अनेरे के नहि गाम घरमे लोक सब फोफिया वाला रहल। तोरमे चलि जाता नहि। नहि नहि, निकलत ओहि दौर में, जाए नहि देबै तऽ। साँपक खौफ देखियौ, हैया बिछान पर ठाढ़ छथि काका, निकालि लै छी, चिन्तित नहि हो। एगो काज करू। वीडियो हमरा कनि रोकऽ पड़त। हुए देखियौ, साँप गहमे देखाइत हैत, कियाकि छै तऽ साँपे, बिख तऽ छै, होइ नहि छै, लेकिन हुए देखियौ, हुए देखियौ, हुए देखा जाय, हुए छै तरमे। आब देखियौ या क्लियरमे साँप देखाबै छी टॉर्च लऽ कऽ। आब एकरा हम पकड़बै तऽ कनी काल वीडियो बंद हैत, पहिले कहि दै छी। या देखियौ, हैया छै, हैया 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 सूपमे हौआ चकरी काटलक। हैया हैया है दोस्त, देखो यार, तामसो एकर देखबै छी हम। बड़ तामसाइ छै ई, रुकू ने। देखलियै हन गाछ जकाँ ठाढ़ भऽ गेलै। देखियौ केना तामसायल अइ। एहिमे पूरा अहाँके देखायत। हे देखियौ, दाबि देने छियै हल्का, खौंझायल अइ एकदम। सुन्दर कते लगै छै, कते आदमीके मुँहो एते नीक नहि रहै छै। आह दोस्त, सुन्दर लागि रहल छै वीडियोमे। जा एते मेहनत कऽ कऽ एलहुँ हेँ, वीडियो नहि बनेबै नीकसँ? बाल्टी लेबै? लाउ एकटा बाल्टी या किछु, जाउ ने। देखियौ, मोबाइलके देख कऽ खौंझाइ छै। कोइ हमरा कैमरेमैन नहि छथि बढ़िआँ, नहि तऽ अखन जे वीडियो बनितै बवालके। पानिमे जाकऽ फेंक। देखियौ, बहुत मुश्किलके बाद पकड़ायल है। देखियौ, पानि होइ छै बाहरमे। देखियौ भैया, छोड़बै पानिमे, अपने भागत। भाग हैया, देखियौ, हौवे भागि जेतै ओ की। हैया गेलै, हैया हौवे भागल अपने, हौवे गेलै पोखरिमे, हौवे देखियौ। देखलियै अहाँ सब ढोरिया साँप, तऽ ओ वीडियो जेहन बनल तेहन बनल, कियाकि असगरे रहियै। साँपक डरे सबके फ्यूज उड़ि जाइ छै, तऽ कोइ वीडियो बनबऽ नहि चाहै छै, की करबै? बाँकी पानिमे कोई न साथी, कोई न सहारा, बस छाता ही है तुम्हारा। छते जान बचबै छै। तऽ वीडियोके कनि शेयर करियौ, मेंशन करनाइ नहि बिसरियौ, आओर मिथिलाञ्चल व्लॉग्स 2 के सेहो लाइक आ फॉलो दंदना दियौ एकदम। साँपके भगेलाके बाद वर्कआउट करऽ आबि गेल रही। एक्सरसाइज भऽ गेलै कम्प्लीट। आ जिममे एकटा अजूबा चीज रहै छै, सेहो देखबै छी अहाँ सब गोटाके, आइ तक नहि देखने हेबै अहाँ सब। ई देखियौ, अहाँके जिममे हमर सबके जे अंडा मतलब रहै छै, लोक सब खाइ छथिन, तऽ ओकर पियरका नहि खायल जाइ छै, कीड़ी जकरा कहै छै। देखियौ, जिममे मनुख तऽ मनुख, जिमवला कौओ सबके देखियौ अहाँ। हैया है बैसल है सब हमरा शौक सब पर। देखियौ, अंडा खाय देखियौ, कते कौआ एलै अंडा खाय लए। ई सब डेलीके इंतजारमे रहै छै। देखलियै? रुकू, आओर दै छियै। तऽ बुलेट पर हेग नहि दिहे खाली। रुकि जाउ, रुकि जाउ। सबटा कौआके, कौआ सबके कनि दै छियै। बुझै छियै, आदमी तऽ आदमी, कौओ सब अंडा खा कऽ बॉडी बना रहल है। की कहै छी, बड़ा छै। कहाँ तर सबमे छै, बेसी नहि तकबै जे छै से। देखियौ, होइए बैसल है दोस्त सब। इम्हर देखियौ, साफमे देखियौ, देखियौ जनसंख्या। वाह, कते कौआ छै यौ! ओहिमे दू रंग वाला है, ओहो वाला है, गर्दन कलर करबेने रहैया। कोन कौआ कहै छै ओकरा? एकटा कार कौआ, एकरा नहि बुझल है कथी कहै छै। देखै छियै दोस्त सबके? वाह, अंडा पर बॉडी बनि रहल छै तोहर सबके। भूख नहीं है तो खबरीलाल नहीं है। खबरीलाल से बात करो, 20 गाने क्या कहा। खबरी लाल नाम छै तोहर? हाँ, भूख नहीं, खबरीलाल। हुक राजा फेमस है, हुक राजा एकदम। हाँ। आ देखियौ भैया। भूख नहीं है तो नाव को देख के देखो, माछ लेके बेच के देख लो। माछ, जे माछ चाही से माछ भेट जेतै? ये मछली मिल जाएगा, अनेर से लेके गहुमन तक मिल जाएगा। गहुमनो बेचै छ? हाँ, खून। आ बुआरी? वो सब रंग के। आ लोग से गैंची माछ चाही तऽ? सब मिलेगा। गैंची केना भेटतै? कै रुपए किलो? सब मिलेगा, 10 लाख एक किलो। गैंची 10 लाख के किलो? हाँ। वाह। ले लो। खाना पर। पूरा वायरल कऽ देबऽ की? हाँ। देखियौ भैया, हाँ। एकर हाँ। कपड़ा लत्ता के देखियौ सिस्टम केहन छै। हुक राजा। हाँ। एक बेर कह, एक बेर कह, की नाम छ? खबरीलाल। खबरी लाल। हाँ। आ हुक राजा? खबरीलाल नकली, असली नाम खबरीलाल। ओ हुक राजा नकली नाम आ खबरी लाल असली। चल, तोहर वीडियो आई वायरल भऽ जेतै।